है सीता। हाँ भैया। अठीबा कता है? ओंडे गेल तो। ए कहलियो बदमाशी तऽ गाँव में तऽ नहीं कर छिले कोनो। नहीं नहीं करै छी। ठीक है, अगर जे कोनो बदमाशी केली ने तो हमर नजर तोरे और पहु। ठीक है बोल। ले। कखनी औतै टाइमो नहीं बुझल है। हम नहीं जबै अठीबा के आब कुछो कहला, बाप रे बा मुँह लगबै तऽ आब हमरा डर होइए। गाजा चरस कथी कथी खाइ है, मुँह गन्हाइत रहै है, कहीं हमरे एक झापर घीच देला, ओकरा कुछो नहीं कहबै। हम तऽ ऑफिसर के बाट तकै छी, यही बाटे अबै है जाइ है। कही या बौआ। हाँ काकी। या बैठू ना, एगो बात छल करऽ के। कहू ना कोन बात? कहलियै कथी, अहाँ तऽ कानून के रखवाला छी ना? हाँ। देश के सेवा करै छी। हाँ। यदि अहाँ कानून के रखवाला छियै तऽ कानून तऽ सबके लागी बराबर होइत होतै ना? हाँ, सबके लागी बराबर। जब कानून सबके लागी बराबर है तऽ अहीं के घर के जे कोई आदमी गलती करतै तऽ ओकरा अहाँ सजाय देबै कि नहि देबै? जा देबै की, कथी भेलै से एहन बात करै छी काकी? पहिले सुन, अपना भाई के देखै छी बौआ दिन राति गुंडागर्दी करै है, आँय ओकरा जे ओना जे गलती करै है तऽ ओकरा सजाय कैला नहि दै छियै अहाँ? देखू काकी। हाँ। अभी धिया पुता है। के? हमरे भाई। बक, ओ धिया पुता है, ओ आइया हमरा बेटी के छेड़ै छल, आँय आ गेलियै कहला तऽ हमरा कहै छलै ठोठरी चापि देबै, एना एना उंगरी देखबै छलैया। देखू काकी, हम अपन भाई के केना पोसने पालने छी से अहूँ देखने ही छियै। तक बौआ के नहीं अपना धिया पुता के पोसे, के नहीं भाई बहन के पोसे, धरखने गुंडा निकल गेल है, अहाँ के नाम पर वो गलत फायदा उठबैया। अच्छा ठीक है, हम जाइ छी घरे समझा बुझा देबै, आ हमरा भाई बुते कोनो गलती भेल है तऽ माफ कऽ देब। हम ना माफ करब बौआ, यहाँ जाउ समझबियौ ग, अहाँ के नाम कहि के कहै हमर भैया पुलिस है तऽ हम जे है से सबके मर्डरे केने फिरबै, से होतै? वरना केना हेतै? तऽ ठीक है, जाउ हम जाइ कहू। छी घरे समझा देबै। जाउ। आब भेलै बढ़िया, आब जतै आ गुंडा के मुंह पर मारते मारते या खून भभका देतै तब हमरा आत्मा के ठंडा पहुंचत। चिड़िया बच के तू जेबे कतऽ? एहि दिन के बहुत दिन से इंतजार करै छलहुँ, थप्पड़ मारने छलै ना, तऽ आइ देखी आ आइ तोरा ने हर एक थप्पड़ के हिसाब नहीं ले लियो बढ़िया जगह तऽ फेन केला सर तोरा मुंह देखाबऽ के लायक नहीं छोड़बो हम, आ नहीं छोड़बो। गे स्वीटी, एकटा बात कहियौ? कथी? चौरे में अबै छै तऽ हमरा बड डर होइत रहैया। कैला गे? देखै नहि छियै अठीबा ओहि दिना हमरा धमकी दऽ कऽ गेली। हाँ गे, हमरो डर लगैत रहैया बाबे में। देखै नहि छियै ओ हरदम रहै नशे में, गाँव में अगर कतौ रास्ता में भेटो जाइ ना तऽ केना रही हमरा पर तकैत, जेना बुझाइत रही खून कऽ देती हमरा। चल गे चल, घरे चल, जल्दी जल्दी। हे केना रानी? बाबू। आइ तोरा के बचत? छोड़। ए बड़ उड़ी छले है ना? आइ आइ देखै छी तोरा के बचब, अठीबा से पंगा ले ले ना। छोड़। तोरा छोड़बो। काकी गाय। कथी भेलो गाय? कैला हक में छे? गेहूं से के उठा के ले गेल। के गाय? के के लगले अनसा के गाय? आठी बा। के कहिया गाय? के खेत दिसन से अभी तरह लिया हुआ होय बाबन से के उठा के ले गेल। गाय बाय गाय बाय गाय दैया गाय। गा गुंडा बा हमरा बेटी के जिया ने देत गए, हम कथी करू गए? अब लोक सब अब बाप अब बाप अब लोक सब अब लोक सब अब गुंडा बा हमरा बेटी के किडनैप कर लेलकै गए। गाय दैया गाय। अब लोक सब अब लोक सब अब दौड़े जा जाओ, हमरा बेटी के किडनैप कर लेलकै रे बबुआ। आ गए गए हमरा बेटी के किडनैप तोरे देवर कर लेलकौ गए, ग बदर कसवा गुंडा बा हमरा बेटी के मार ये दे। काकी आई है, अहाँ देखलियै या? हाँ, ओकरा देखल कहिया उ गए हमरा बेटी के धमकी देने रहो गए, ग ओइ दिन हम कह एलियौ त कह तोरा मार देबौ गए। ये काकी आई है, नहीं कुछ होतै हम ओकरा भैया लग फोन करके बजबै छियै। गए जल्दी से फोन कर गए। गए हमर बेटी केना केना करो त एकर गए। गए ओकर भाई आ पुलिस बा त सबके गाँव ने गोली लऽ कऽ मार देतौ गे। गए कोन हेलो, हाँ, ये, ये, सुनू ना, अपन आठी भाई अनसा के किडनैप करके लगेली कतौ ना कतौ। रही जल्दी से आयो तो के my बजियो लू राखै छी जल्दी आओ गई दैया गई ए कन्या ए तोर पुलिसवा साई के आबा में बड़े लेट होते तब छुरा ने मार दे हमरा बेटी के काकी नहीं कुछ चल चल तमे करा तो कहै तो कहै हमर बेटी हमर बेटी या बेटी बेटी या चालू रे ये ये हमरा बेटी के कत क दऽ देलकै गए गई भाई गई बेटी गए का का चलि गेलै गए का दौड़े जा जो ना गए हमरा बेटी के गोली ने मार दो गुंडा बा गए गई भाई गई भाई आठे की हैं अकर गेलो आठी हम तोरा गोर लागे छौ हमरा छोड़ दे तू जे कभी से मानबो बस खत्म देख ले रे अठीबा से पंगा लिया के नतीजा देख ले रे ना अभी ता तोरा ना कत्तो के नहीं रहबो जान से नहीं मारबो लेकिन जिंदा लायक छोड़बो नहीं करू तोरा हम। आठी बा गोर लागे छौ हमर my बड पड़े छै। तू हमर ठुकरे ले ना दुनिया में ना कोनो भी लड़का तोरा से शादी नहीं करना चाहता हूँ तोर मुंह नहीं देखना चाहता हूँ यही बना दू तोरा। देख एहने रह तू आ देखी छी क्या हुई है जिया तू ना तेरा सबके गोली मारबो तोरा नजर के सामने में। पागल छी हम पागल सन की हम हमरा तो जे पंगा नहीं ना सारा धुआ आई घर पे हमर बेटी के रखने है। चलो ना ये नहीं कोई बात नहीं कोई बात नहीं चुप चाप चल चुप चाप बोल की करे तोरा ऐ ये ये बुआ ये साइड साइड ये कौन है ये ऐ ये बुआ ये चल चल लग चल लग ये गोर लगै छी ए चल ले अपना बेटी के मौत के तमाशा देखा। बुआ ये गोर लगे छी छोड़ दियो ना। चुपचाप रह भौजी अहाँ अहाँ कुछो न बाजू। ये गोर लगै छी गलती भ गेलै हमरा बेटी से हमरा बेटी के छोड़ दू। बैठ हैया बैठ ये बुआ हमरा ये बेटी के छोड़ दू खाली हे छोड़ दियो ना बुआ ये छोड़ दियो मार दे मार दे नहीं नहीं बैठ रहा है बैठ रहा है बैठ रहा है। ये बुआ ये आँखि बुआ ये गोर लगे छै बंदूक फेंक दियो अहाँ के भैया अहाँ के कते प्यार करी हबो। भौजी हम बिसरि जाब कि हमर भौजी छी चुपचाप बैठ जाओ। गलती से गोली बैठ जेकरा बैठ जाओ ये बुआ ये बैठ सब छलो आठी से पंगल लिए के ना बौआ ये गोर लगै छै सुन बैठ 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 ये धोखा से चल जेती धोखा से चल जेती हां धोखा से नहीं जान के चलतै। रे बौआ रे बौआ रे हमरा बेटी के छोड़ दे रे छोड़ देबा। हाँ देख देख तोरा बेटी के तोरा आँख के सामने में गोली मार छी देख आप तोरा की कर छी आब तू देख तोरा की कर छियो हम। भैया तोरा कते बारी मना केलियो समझेलियो तू हमर बात बुझै छी कैला नहीं। भैया हाँ तू हमर रास्ता में नहीं आवा ई तोरा भाई के बेइज्जती करको तोरा भाई के आ तू जे हमरा बेइज्जती करबै छी से देख आथी कहै छौ बंदूक ला रे तो हम नहीं सोचबो कि तू हमर भाई छे। आथी देखो भैया सुन हम तोर भाई छो ना आय तू हमरा नहीं मार सकै छा तू हमरा कुछो नहीं कर सकै छा तू हम तो प्यार कर छा ना आय जे करा के हो एकरा करा एकरा सब करा हमरा तो कुछो नहीं कर सकै छा। देख भाई कानून सबके लागी एक होय है तू गलती केली तोरा सजाए भोगे पड़तो। कथी तू हमरा गोली मारबो अपना भाई के? हाँ हमरा हाथ करे लगबो? हाँ तोरा लगेबो। भैया हमू तोरे भाई छियो ई तो हम कहियो नहीं होबा देबो। मर जा। लगाओ हाथ करी लगाओ एकरा जैसा यहाँ देवर नहीं चाहिए हमरा घर में। भाई तोरा तो प्यार हम बहुत के लियो लेकिन तू हमर पोजीशन के गलत फायदा उठेला। कानून सब के लागी एक होय है तोरा नहीं छोड़बो हम भाई तोहर सजाए आप कानून के हाथ में हो। हे बौआ बौआ अहाँ के प्रणाम करै छी हम अहाँ के गलत समझै छलियै लेकिन नहीं अहाँ बहुत नीक सच्चा ईमानदार पुलिस ऑफिसर छी। हैं एहन एहन पुलिस ऑफिसर एहि देश में रह चाही बुझलियै। कानून सबके लागी बराबर होई है तहिना अपन भाइयो के ने छोड़लिए बौआ। भैया हम तोर भाई छियो, हमरा तो केना पुलिस के हवाले। चुप, एक शब्द ने आप बाजि सकै छ तू। तोरा बहुत हम देख लेलियो।